काम जाने, मेरा काम जाने, मेरा। आइ जे एते दिन से काज, सबसे ज्यादे काज हमरा आइए छलक। की कहू, घर में जे मौगी के कहबै तऽ कहतै अहें कर दू ना, अहें कर दू ना, खाली खाइ। की करू? जाइ छी, केओ मिलत तऽ चलि जायब तारी पिए। आ यो राम यो, की करै छी? विचार में हमरा मंटू बिहारी है तऽ कोई काज हो जेतै? कोई दुनू गोटा तार पिए। केना कहू? आँय? केना कहू? केना कहू? कुछ तऽ कहियौ। खटली हा, एते थकली हा खेत में। हाँ। हाँ। बुझलियै कते नफा भेलै हमरा? कते? 8 बोरा आलू गाड़ने छलियै खेती में। हाँ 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 8 बोरा। 8 बोरा? हाँ। तऽ की भेल 8 बोरा यौ? ए, की कहै छी? हाँ, की कहै छी हम? 8 किलो भेलै हँ। 8 बोरा 8 किलो? हाँ। बाप रे। एते फायदा भेलक है कहियो केकरो खेत में? ई तऽ जुलमे वाला बात हो गेल यौ। आँय? महा जुलुम वाला बात आ भए ओहि गेल। पर से मौगी कहते भरि दिन खेत में काटू। आँय, तऽ मौगी कहतै खटे के लेल तऽ हम केना जाबै छाती में खटे के मगर ओ लेल? नहीं बुझे है कि 8 किलो किया भेलै। किया भेलै? आँय? सब पहिला खा लै छै, सब पहिला खा लै छै। जे खाद देबै, बीज देबै, टाइम पर ओकरा दुलार करबै, तब ना एते के एते होतै। आ कहबै एना कऽ के गाड़ि दियौ आ एना कऽ के उखाड़ि लेब तऽ भऽ जायत? ओहिमे कते तऽ होतै? हाँ। तो दुनू के चाहे मेहनत करबै तब ना हो। होतै? आँय? हाँ, ओना तऽ नहि होत। एहे टेंशन से जे है, कहलिए खेती करबे ना तऽ 2-4 बीघा कर आ नहीं तऽ घर पर पड़ल रह। पड़ल रह, नहि तऽ खाइए। हम केना तो होत तऽ कमा के खिलेबे करू। चलि जायब। केम्हरो चलेबौ। तब जरना तोड़ब, करे वाला है, मजरे वाला है, खरीद लेब। हमर गाछी में गाछी बिकै आ है। सुनू ना, फुलमतिया हियाँ नहीं जेबै? हाँ यौ, ओकरे पता हमरो ध्यान छै। ए, ओकरे लग तऽ जाकऽ कनि साँझ में 2 घंटा 1 घंटा शांति मिल जाय। अरे बाप रे। की? हाँ। आ तारियो जे दै छै ये अपने नहीं तऽ एक नंबर के। निर्मल। हाँ। निर्मल में निर्मल। दै है ना? हाँ यौ, सुनलियै चक्का दो। हाँ। तऽ ले चलू ने लाइ। आ टका के देतै? तऽ कहलियै खेती में हम काम कऽ के लिए हन। तऽ अहाँके कहली ने कते नफा भेलै, 8 बोरा लगलियै, 8 किलो भेलै। तऽ 8 किलो भेलै तऽ कुछो कर देबै परिवार के, ओहिमे दुनू गोटा पी लेबै। 8 किलो में 18 किलो तऽ घरे में खत्म हो गेलै आलू अभी तक। आप बुझियौ कहाँ से अलै। तऽ चलू, ओकरे चूना लगा दै छियै। लगेबै? हाँ, ओकरे चूना लगा दै छियै। तऽ काथा तऽ जे है भरसा से लाबे पड़त। आँय? काथा, काथा, चूना लगावे ला काथा चाहिए पूरा ना। काथा नहीं लेवे के है। ओ। पश्चिमिया के काथा लगवे के ओ है। मतलब ओकरा में टाका लगबे के है। हाँ। अच्छा, से बुझलियै। हाँ। तऽ चलू। चलो। देखै छियै। देखबै। की? हाँ। चलू। चलू। ए, आ गाना बढ़िया बढ़िया बजा दै छी। हाँ, बनाउ तऽ। हाँ। हाँ। एगो गाना सुन लू। हाँ। आ तब जे है से चलब तारी पियला पसनिया हियाँ के छलियै या फूलमतिया हियाँ। के के फूलमतिया तू तारी पिलाई दे, के के फूलमतिया तू तारी पिलाई दे, मन होतै हमारा गद गद गे, के के फूलमतिया तू टका तू बताई दे।